दीदी अगे सौतीन के डार तोड़ देले गे। बक सौतीन नहीं तर गे सौतीन के तोरा अभी आवे के छलू आ। ई गे बाप रे। आगे सौतीन के केकर बेटी छे, केकर बेटी छे के सौतीन? तोरा घंटा न रहलू बजबे के, हम साइड भऽ जैती ना। सौतीन नहीं तरे पूरा दूध हेरा देल के सौतीन मुदाय दोछियाही के बेटी के दीदी के दीदी के हमर त ई पतली के फोड़ देलकै गे। गे सौतीन गे के केकर बेटी छे? का सौतीन त करार के खा जबाऊ, हम नहीं छोड़बाऊ। एते मेहनत से दूध ले लिया के के छलिया सोचने ई सौतीन गे सौतीन गे। देख देख दैया गे हमार बिरबो के नाश कर गे। सौ दियो ठुनका, दियो ठुनका केकर बेटी छे के सौतीन? बोल ना, चुप कैला छे? ए हजूर, एहन बात केला बोल छ? तो केहन बात बोली छै? आ मुँह कान तऽ बड़ी सुंदर छ, तब दामो सुंदर लगाब छ ना। तो सुंदर से कोनो काम लगाबै छियै ओ दाम? हजूर, ओहन बात नहीं हुन छ, ले लेल छ ना, काम लाग छ। हमहूँ तऽ कहै छी 1000 में दऽ दियौ ना। घर वाला सब विदेश गए को छ? हाँ। तै से तऽ पैसा के कोनो कमी न हुन छ, तऽ ल लेल छ ना। हाँ, घर वाला विदेश गेल छै, एकर मतलब की जे हम पैसा की उड़ाबी है जा ई? हाँ। विदेशिया के घर वाली से तऽ तोरे दऽ दियौ सबटा पाइ। ओते कैला छम छिकनी जकाँ बात करिन छ? हाँ? तो ई ब्लैंकेट बेचायल छै कि हमर अथी करायल छै बुराइ? हम तऽ ब्लैंकेटे बेचे आन छ, तऽ ओना छम छम घर छ तऽ किनका मन दुखान छ ना, भोरे भोरे के समय छ। हाँ, तोरा कथी के मन दुखान छ? हाँ, तू आयल छ ब्लैंकेट बेचे के ओना मन ओना दुखान छ? सामान कैला फेकिन छ तपाईँहरू? तपाईँहरूको मनमा के छ? अहाँ एना एना बात किया बोलै छियै? अहाँके सामाने फेंके वाला अहूँ के उठा के फेंक देबे खा। ए, ओहन बात नहीं बोल छ, हमरा से केना नहीं बोलबै? केना बोलबै? देखिन छ। हाँ, की देखिन छ? की देखिन छ? देखो हजूर, धक्का नहीं लगाइन छ हमरो। ऐसे ऐसे गांव घर में सब बोलाबी अखन गांव घर के लोग का। बोलाबी हन गांव घर के लोग के। क्या घर छ बोला गांव के लोग सब? क्या घर छ? हाँ, देखा दियो। कथी देखा दी? देखा दियो। ओए ओए, देखा दियो, देखा दियो। ले हजूर, ले ब्लैंकेट बेचबे? हां, ओइ में गोतनिया दे, ओइ में गोतनिया दे। ओ हजूर, हो ओ हजूर, हम गरीब आदमी से बोला नहीं करता था। धिया पुता वाला आदमी छ। धिया पुता वाला आदमी छ त ये हरकत केला छ? हैं हजूर, वाला हरकत कुछो न ले, हम गलती बात बोल छ। चाइना के आनते, जापान के आनते, कोरिया वायरस लगा लगा के बेचाई भैया आ उनटा ये कौन छ, कौन छ? हजूर, नहीं लेवे के मन छ तो यार, लेकिन इतना सामान फेंकल छ गलत बात सब ई सब छ। अब हाथ आज दिन से तू सबक सीख ले, कोनो लड़की के ना देख के छम छिकनी आ फम छिकनी ने बोल। हाथ पात कर छ, जबरदस्ती कर छ, जबरदस्ती की देश छ? कथी के जबरदस्ती है ई? मुंह न लगाबिन छ। ना अपन बढ़िया बिस्तर भागे जैसा। उठेबा कि उठा देबा कपार पर? ए, मैं उठा लेल छ। त तोहर बोझ के उठाब जा। तुम लोग जान छ, भोरे भोरे बोनी खराब कर दिन छ। बोनी खराब कर दिन भोरे छ। भोर कक्कर मुंह देख लेला भरि दिन के कौआ कहाँ के किचिर किचिर। जान छ। चल चल। केना से केना बनी, कथी कथी मौगी के ये न सुनै छी? आँय ये तिनका दूरे तोरी के की भेल ये? ई बड़ी खन से कोशिश करै छियै, ई होइबे न करै। ई केना बनै छै? हमरा तऽ बना बान्हे न अबैया। एने रहै छै, दू गो भऽ गेलै तऽ। बान्हियो न नीक से। ये नीक से बान्हू तऽ, बान्हू तऽ, लिउ तऽ। एकरा एना करू आ पकड़ू तऽ ई रुकि जाउ ये। कथी भेल? कहाँ से भागि गेल? रुकू रुकू, हे चटाइयो बने के लूर ना हब। हे वह ये नहीं चीज बांधते गर्दन खसा जाए भट। या बेटा, भऽ गेलै, टाइयो बने के लूर नहीं है। वही बानू, हमरा ना हबल लूर तुर। बाप जिंदगी में हम धोती कुर्ता कते बढ़िया धोती कुर्ता रहै छै, ऐल फैल रहल, हवा लगित रहल, टांग हाथ फ्री रहै छै। आ ई बुझाइए हमरा जेना बुझाइए कि देवाल के भीतरी में टाँसि देने। ये हमरा बुझाइए ना ई मर्दबा बड़का दे देले है। बड़का है? देखियो ना एते टा के टाई होय है, ये एतबे टा के रहते, ई बड़का केना भ गेलै ये? हाँ ये दूरे बा दू गो दे देने। ये मर्दबा के तो ठका गेलै मर्दबा। अरे बा दू गो दे देने ये। ये के रुपया में यानी कि दूटा चीज भ गेल। जहिया कीन के लेली तहिया कहबो न केली। हाँ ये। फेरो दीदी एगो। आ ये। लेकिन एक बात जानै छियै, हम तऽ अहाँके बात पर तऽ पेन तऽ ले लिअ। हाँ। ई पेन ले लिअ, ई पेन ले लिअ, लेकिन हमरा एहिमे सकेत जकाँ बुझाइए। सकेत जकाँ बुझाइए कि ने? हाँ। लेकिन सुंदर कते नीक लागै छै, आब न कहते हीरो है। देखी तऽ दूर कथी कथी हीरो, एम्हर ई फाटल, एम्हर फाटल हे है। भगवान, ये फैशन है। फैशन कथी है? ई एगो अंग्रेजी बोझ धऽ देने, अपन पहचान धऽ देने, बुझली रे? ओ सार सब जायके तऽ गेलै आ उ पूरा अपन छाप छोड़ के गेलै। आईना में जाके देखबै कनी मुंह कान के नीक लगे ऊपर से नीचा। हम आईना में जाके देखबै तऽ हमरा कहती हे धोती कुर्ता वाला। ये आईना में जाके ई पेनला से कोई अंग्रेज के नहीं कहती कि देखी धोती कुर्ता में असगरवा अंग्रेज लगी छै। कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। हाँ उहे तऽ हम कहै छी, कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। ना कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। जुठू अहाँ से तऽ बाते करना बेकार है। आइए लेकिन हम तऽ कहै छी छोड़ू ई सब। ई नहीं के ना कोट पैंट पर टाइयो निक लागैत रहै छै, लेकिन हमरो बांधे नहीं आबै है। तऽ उहे ने कहै छी, बांधे एबे ने करी। आ कोट कहै छी जे अपन पोशाक है ओही पर ध्यान दियौ। ला ना हम ई त्यो ट्राई करै छी, प्रयास करै छी, हेती तऽ हेती, नहीं हेती तऽ कथी अहाँ प्रयास करब? देखी देखी खुजि जाइ। छोड़ू ना। भैंसी के बान्है छी तेना बान्है छी पगहा। अहाँ तऽ नीचा हाथ करू, बान्ह तऽ पहिले तू। ए हमरा तऽ गरम लगैया, ठीके कहै छी। ये कते बढ़िया धोती कुर्ता रहै छी, हवा लगै छी, कथी अहाँ हमरा झूठे के बाप रे बाप। हे अहाँ बंद करू चुपे चापे, बुझले? झूठ की घमा गेली। ओने अहाँ घमाइ छी, बियाह शादी में लोक नीक से जाही ना। चल फिर से पागली के दैया। दू एना करू। आ? एक के झंझट छोड़ू, हमरा बुते ई पोशाक तोशाक हमरा बुते न होय। सुन रुकू ना, यहाँ के पेरीटा पर हम केनो के पानि उन दे। पेने के चक्कर में पराने छोड़ा ले। ना हम केनो के बांध दै छी। केनो के बांध दै छी आ फेर उ लोग एहन पिक्की नहीं मारे लागे। रुकू रुकू ना, या भेल जाय है कनी कनी। रह दी न कनिका ढील ले। हां ओ ढील तो रह दो। हमरा कहलियै? और नहीं तो ककरा कहलियै? अहाँ अलावा और के छै? हाँ सुनू ना। आ कहू ना। दोस्ती? हम? हाँ। हमरो से? औ से। अहाँके टोपी बहुत सुंदर छै। त्रिदेव फिल्म के नसरुद्दीन शाह के जेना बहुत हैंडसम छी और ओहिके साथ साथ बहुत सुंदरो छी अहाँ, स्मार्ट बहुत लगै छी। अहाँके शर्ट, शर्ट के कलर अहाँके फेसे जैसन है। और अहाँके जूता, वाह, तारीफ कर नहीं सकै छी। ए भैया आइल देने है। भैया ला दिल है? हाँ। सुनू ना, बम्बई के जूता है। शादी वादी भ गेलै की? हमर नहीं, अभी नहीं भेल है। ओना तऽ हमरो सबके नहीं भेल छै। अहाँ सबके नहीं भेल है? नहीं छी भेल। ठीक है, बढ़िया है। ओना अहूँ सब बड़ सुंदर लगै छी। से तऽ हबे करै छी बचपने से। हाँ बड़ सुंदर। अहूँ सब कहैया गाम गाम के अहाँ सब बड़ सुंदर छी दुनू। अहाँके कान के जे बाली है उ बाली न बल्ला बुझाइया। ठीक बात बुझली। हम जब चूड़िए के तो लगा लै छी। एगो बात कहू? कहू ना। ई सुन के कान में के है? ई हाँ, नानी देने रहे। ए जन्मदिन पे? हाँ। बड़ सुनो ना। सुंदर लगैया। अपना सब दोस्ती बनब? हाँ बनब दोस्ती। एक बात कहू? हाँ कहू ना। ओना तो हमरा गांव में लड़का लड़की दोस्ती नहीं करी है। आई गार्डन में अली तो अहाँ सबके देखलिए, ओना अहाँ सन सन लड़की से हम कहियो बातो ना ना केने ना छी। ना ना, हम सब दिल के बहुत साफ छी, दूध जैसा। ना से तो सही बात है, बड़ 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 फ्री छी अहाँ सब। फ्री छी। हाँ। हाँ। कहले करब तऽ? कथी? दोस्ती। दोस्ती करब के, करब के। तऽ ठीक है, एना करू। एना? हाँ। एना के के कोन दोस्ती होइए? हमरा सबके जब बहुत क्लोज के दोस्ती बनै छी ना, हाँ। बहुत नजीक के, तऽ हमसब एहने के करै छियै। ई? हाँ। तऽ लिउ ना, कऽ लेली। हाँ। हाँ, हाँ। ए बहुत नीक। ताली। धन्यवाद धन्यवाद। अहूँके धन्यवाद। आब दुनू के दोस्त, तीनू के दोस्त। हाँ दोस्त दोस्त। सुनू ना। हाँ कहू ना। आई नया नया दोस्त बनली अपना सब, नहीं गे? हाँ। और हाँ। हमरा तरफ से हाँ। आई दोस्ती के चाय पार्टी करै छी। आई टी पार्टी। पार्टी? हाँ, आ यहाँ के नाम से हमसब पार्टी करबै, वो चाय के। चाय के होटल में। पार्टी? हाँ। नहीं नहीं नहीं, अहाँ क्यों तलाश नहीं करऽ पड़तै, हम अपना तरफ से दै छी। आ होते, चलो ना ता, चलो ठीक है, चलो। चलो। बस। रखो ही बा। आय काय काजे बेला? तू हमरा से प्रेम करै छे कि पूरा गांव में हमरा घिनाबै छे? आय हम करो अपना मन से कि नहीं लेवा, तू मन से न चलिया। तऽ तो ई हमरा मजबूरन वही पर चढ़ के आ कूदे पड़त रहला ना। ई कोन तरीका भेलै मनावे के? ई हमर तरीका है असगरू। आ भेलो। आय आय नहीं, हम पूछ चलिया, तू वही पर तो चढ़ के मार भी तो। उ कहलुआ जे तोरा उतारे के लेल बियाह करै छी तोरा से। आय, बियाह नहीं करबे। तोरा संगे के बियाह करते? बोलो झूठ, बोलो बोलो। कथी भेलो? हम तोरा से बियाह करबो, लेकिन एगो शपथ पर। शपथ पर? हाँ। बोला तोरा लागी तो सब शपथ करे के लागी तैयार छियो। ई दारू छोड़ा पड़तो। दारू? हाँ। ले छोड़ दलियो, फोड़ दलियो। कहीं का भेवतै? तब तब एते कोई के बीच में तू कान पकड़ के 10 बजे उठ बैठ कर। हाँ? अच्छा का बीच में? हाँ। ले तोरा लागी हम कुछ भी करे के तैयार छी हम। ले। ए 2 3 आए सुन ना। कथी? 2-3 घंटे का घटा दे ना, जा दुखाया। ए नहीं घटे, आप तू नहीं उठ घटे। बैठ कर नहीं सकले। आए तार चुप कर चुप। 4 अब आओ जा दुखा के दादा। कहीं का काम करना। ठीक है, एगो चीज और करे पड़तो। आए आ कान छोड़ दिया। नहीं, मुर्गी बन। मुर्गे? हाँ। आ तोरा भाई ई त काय को साथ काय चलिए। तो तो नहीं कर सके छी हमरा लेल। आ सुन, तोरा लेल हम सब कुछ करबाव। तो मुर्गी बन। मुर्गी बन जाबाव। हाँ। लेकिन अंडा नहीं देबाव। तो हम कहाँ के छो अंडा देबे, तू मुर्गी बन ना। मुर्गी? हाँ। अल्लाह बन छियो। अब्बा ला गाय अंडा देके त आलाव, ताकि ना अंडा आलाव। अब कान पकड़ आ कहीं जाना नहीं करबो, ओहने कह क मुर्गिया बन क। ले ना तोहर शपथ खा छियो, तू मर जाए आई के बाद दारू शराब गांजा भांग कुछ नहीं खाबाव, तोहर कसम। अगर हमरा जोरे बियाह करे पड़तो। हाँ। कहा जाय छियो चल। आ ई नाटक त नहीं करबी पहले? कुछ नहीं करबाव, तू हमरा जोरे बियाह कर ले, कुछ ना करबौ। तो तू जो ना तले अपन घर बियाह करबे तब न जेबो तोरा घरे। कहिया हमरा दिन दे, कोई दिन आबौ कहिया।